के दाय के दाग कत चूल्हा पर एकदम से झरक के एकदम केन के कया खटखट भऽ गेल। चूल्हा झरक गेल, ओहि लागल लागल घरो झरक के एकदम से कारी खटखट भऽ गेल छै। एते सुंदर घर दुआर बनल छै आ से घर दुआर के झरका फरका के नाश कऽ देलक। एहि मर्दवा के कोई धाय नहि फिकिर नहि छै। बाहर परदेश के तऽ ओम्हरे छै बिराज। आइ काल्हि साँझ में फोन करत तकर बाद हम बुढ़वा, ओ बुढ़बो जे है तऽ बुढ़बो हमरे आ मनसा के खाली फोन करत, आई हम बात तऽ करबे नहि करब यार, पूछता किया रहत? कभी पहले हमरा गैस सिलेंडर आनि देतै, ताहिके बाद हम खाना पीना बनायब आ हम रहब घरमे, नहि तऽ हम नैहर चलि जायब। आ एगो दाय रानी जे छै से बाप रे, मोबाइल के लऽ कऽ ने एना देखैत रहै छै, हमेशा मोबाइले चलबैमे लागल रहै छै। तऽ हमरा की कहै छी? हाँ, वायरल हो जा, वायरल खूब मन से देखू मोबाइल के। रिम कहियो झिम जेना आँखि नहि देखने छै। बरसता सावन के बदरिया। हाँ? अहै, अहाँ गबियौ ने दीदी। ओ खुशनामा से? हाँ। तऽ अहाँ लगे लगल हमरा कथी के खुशनामा जे अहाँ के खुशनामा हमरा नहीं है। अरे मंगरुआ रे, हमरा केतो ले जाय छी रे इधर? अरे चल ना, उ नहीं हो चुनमुनिया भौजी। हाँ। अरे उ कहलकै छल हमहूँ देवघर जायब अब की बार। हाँ। तऽ सेहे कहलकै छल जे बौआ जब जायब ना कहियो तऽ हमरा पहिले ओकरा मिल- जाय लए देतै तब ने तू ओकरा जाय छी कहै ले। अरे तऽ नहीं जाय देतै, हम ओकर थोड़े ठेका रखने छी। हमरा कहलकै छल जे बौआ जायब तऽ हमरा फोन करब। हाँ। ए जे मिले लए आयब घर पे। तऽ जाइ छियै कहबै, अगर तैयारी होतै तऽ ठीक है, लेने चलि जाउ अपना आरके साथ बस में बैठा के, आ नहीं होतै तऽ अपना आर चलि जायब, की करबै? अरे और अंगना में जाइतो डर होइ छौ। अरे उ ओ तऽ ससुर केते देखै छी पागल जा अरे करैत यार, रहै उ छै, तऽ कसाई केते है। छोड़ ना भाई, बुढ़बा है चाहे कुछो रहै छै, हमरा तोरा की करे के है। जाइ छियै कहबै भौजी फलाना पुरवाली चले के है तऽ चलू अपना आर देवघर जाइ छियै, आ नहीं जेतै तऽ बौआ अपना आर चलि सबके बेटा पुतोह जाय अभी के जमाना में बाबा धाम जाय छै कि अरे नहि? सावन के सावन पावन में- महीना है तऽ हाँ। सबके जाय के चाही। अरे काम काज तऽ जिंदगी भर लोग के लगले रहे है। आ ई आउ काका नहि आउ, काका खाली कतौ कामे कर, बाबा धाम की बाबा धाम खर्चे हेतै। दूर छोड़ ना, चल चल। देखै छी, चल। दीदी ये गाना गबियो ना भोलेनाथ जी के। रिम झिम बरसता सावन के बदरिया, बान्हिला न माथे भोलेनाथ के पगड़िया। वाह, वायरल हो जावे है मोबाइल वाह पर। वाह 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 भौजी वाह, झिम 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 झिम। बौआ ये हाँ, छा जाओ छा जाओ, वायरल हो जाओ। वायरल हो जबै ना? ए 2 मिलियन की 4 मिलियन गिरा। अरे रुको ना, जे काज से उ काज ला पहिले हमरा करे। ये चुनमुनिया भौजी, हाँ, अरे की भेलै? अहाँ कहलियै छल जे देवघर जेबै। अरे भैया, ये हमरे इतने गो भुतिया मोगी छे रे। देखियो ना, एना काहे बोलला? ई बजर खसना त आरे खाली अरे, चल के बोलै छै। एकरा तऽ हमरा से बियाह के चाही रे। अरे से है एकर। से बात छौ, माल घात छौ, माल घात छौ। ए, हे भगवान, है ये क्या नाम पागल के लगा तागल चल है रे बस। मारवा? ये भौजी है, अहाँ सैन नहीं जानता, हमरे सैन बना लिया ना एक दिन के लिए। बजरे खसा देबो सटीवा कहीं के। के बात नहीं है। अहाँ से अरे सुंदर रुको ना है। साला का। कहली भौजी, अहाँ जे कहलियै छल जे बौआ देवघर जायब की बार सावन में, तऽ हमरो लेने चलब। तऽ आइ साँझ में निकलि रहल छियै। साँझ में? हाँ, तऽ की केना करबै, चलबै? बुझियो बौआ, ये तऽ हम तऽ भैया के नहीं कहलियै फोन पर। अरे भैया के की कहबै? भैया की कहबै, चलू ना हमरे संगे, जे रुपैआ खर्चा हेतै हम करब, लुटेबै 500। बुझो बौए मान लेबै। अपना ला तऽ जुड़े नहि, दूसरा के अथी मान रहल छी। हमर से कोनो करे तोरा जते कमाई नहीं है की? ए, जेबै तऽ चलू ना, तऽ तैयारी उयारी कऽ लिअ, पैसा कौड़ी लऽ लिअ, कम से कम 10-15 हजार रुपया लऽ लिअ, ओहिके बाद निकलू चलू। 10-15 हजार? हाँ। ओते खर्चा लागि जेतै? ओते ई तऽ कमे हम कहलियै भौजी, जे लाखो रुपया लऽ देबै तऽ ओहो कम पड़ि जायत। से तऽ ठीक कहलियै, मेला ठेला में जाउ से तऽ हाँ। ए भौजी, हाँ, लिपस्टिक हम खैला नहि खरीदब। ना, गैस ना है तऽ कहै छै कि मनसा के गारि देबै, बात कहबै फोन पर। ए ई धोतिया छै ने, जाइलो ने देतै ने, अपना देतौ ने जाइल दऽ। गैस न है घर में, चूल्हा पर खैला बनबैत बनबैत हमरा मोन अकछल है। आ एक दिन जे जाइ छथिन तऽ कहानी करै छथिन। अखन तऽ अहाँ सब लेट कऽ देलियै, केहन केहन हमरा बात कहलकै से अहाँ सुनलियै? आ भैया के बात कहलकै। बुझिए बौआ, हम देखियौ खाना बनेलै, मोबाइल लऽ कऽ बैठ के मलखान बिलखान छलै कनी। तऽ देखल हमर ड्यूटी खराब होइया तऽ हम कथी करू? बुझिए भौजी, हमरा छलै नाचू एगो ठुमका लगाओ डीजे वाला भैया जा, ठुमका लगाओ। अरे बाप रे बाप। ठुमका लगा है भौजी। ये साला देवघर जाय से पहले मुंह कान फोड़वा ले तू। आहा। रे रे, देवघर जाय से पहले तो साला हॉस्पिटल भर्ती भऽ जाइए। देखिए बौआ केना कर छै यौ, ए। देखिए बुझे हमरा से कुत्ता बनल रहे किया ओना कर छै साला, एहि दुआरे तोरा साथ हम कतौ नहि जाइत रहै छी। साला ए। जाइत छी ता दुआर तोर खराब। से बात छै। एहे ला हमरा देखा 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 देखा, आ देखा भौजी अगला हाथ में दवा। बाबा धाम के नाम पर। हाँ, ये हमर भौजी ठीक है कि ये बहू भौजी भौजी हम ने छाड़ा मनसा के पड़काबै छी, छाड़ा मनसा के पड़काबै है तब ना कोई भौजी कह दे कोई साई कह दे। हां लाज लाज पाप पड़त के नहीं मारल करे कबरिया के लात चढ़े लगले ओ अपने गिर गेलै। चढ़त कोनो कबरिया रास्ता पेरा चले तो ओकरा गोर लगी प्रणाम करी, एना नहीं लात से मारी पाप गंदा गंदा बात बजै है से ने देखै छियै। दियोर लगत ना मजाक क लेते भौजी दादा मजाक करे छै कियो भैया मारल करे। अरे अहाँ के जाय के है तो चलू समझ में आ, हम निकलै छी। हां जेबै जेबै हमहू जेबै हमहू जेबै। अरे अहाँ दुनू फरिया लेबै। ए भैया ठीके रह तू एकरा लाग चल हम एकरा लाग चल। देखिए फेर गंदा बात बजै। अरे ए भाई तोरो माल अहाँ सबके जाय के है तो पैसा कौड़ी इंतजाम करू, हम आबै छी अहाँ के एक बार फेर आबै छी घर पे बुलाबै खातिर। अरे दीदी ठीक है चल बुआ चल ठीक है चलू हमरो ला चलबै ना। ठीक है बाय बाय। बुझियो बुझियो ई केहन है केहन टेटिया बा, हम एहला कहत रहै छी एकरा से हां बच कर बचले रह बा ओकरा त कोई फुटा देबरा कर दे त रास्ता पे अभी त भोज जाय लगो त ओना तो करे छै त की कहू कहै छी कि हमरो ल चलू, हमरा असगर नहीं मन लगतै घर। त आई खेती अहाँ रहू ना घरे आ अगला बेर हम नहीं नहीं हम से नहीं बात मानै छी, हमहू जाए। अहाँ जेबै? हां हमरो गेरुआ रंग के साड़ी खरीद दिए। बुझियो त से के कहियो ना पैसा भेज त खरीद ले आबो। साय हमरा अहाँ के कमा के दैया, यहाँ गार्जियन बनल छी हम साय के कहिया। अच्छा ठीक छै त जब एहन सन बात छै अहाँ के जाय के मन छै ना त ठीक छै चलू। बुढ़बा छै दलान पर अथी ना कथी कहै छै सानी पानी लेबै त माल के त चलू जगह मने हमरा खाता पर अहाँ कहै छै पैसा नै छै हमरा पर बुढ़बा पर भेजै छै। बुझलियै? अब त अहाँ ना जम जब जे बुढ़बा के खाता पर भेजै कि अहाँ के खाता पर भेजै है। पैसा निकाल के दै ले 10-15 हजार रुपया चलि जाय दुनू दिया। हां चलू चलू बाबूजी जी के तंग करबै। देखियो देखियो त घर में दू दू गो पुतो छै, दू दू गो, लेकिन एकोटा अथान बथान में नहीं आबै छै। आ हम जे है से वन में देखू, घर में देखू, खेत खरिहान में देखू, एकोटा तनको लाज शरम न लगै छै मौगी सबके जे तन जाकऽ बूढ़ ससुर सब अथान बथान में काम काज करै है। तन जाकऽ देखिए तनी खानो पानी सब पुछियै सब जे है से। आ दोनों छौड़ा जे है से बाहर से रुपैआ मनी ऑर्डर भेजैया आ मनी ऑर्डर तऽ बंदे हो गेलै, ट्रांसफर करैया मोबाइल पर कि नहि जे है से। आइ दुनू क्षमा क्षम करैया, क्षमा क्षम करैत रहैया। आब जे है से माल खोलने छी जौर में ओकरा हक कलम ये कोन गद्दर में लाज शरम ना। यही ना देखै छी गाँव घर में सबके बेटी पुतो है राज के राज लगा देलकै। की भए गेलै आहार के तनको लाज विचार है मन में? कैला बम के छथिन बाबूजी? बम की धेने छै अहाँ सबके? ई ना होइ जे सानी तन दऽ दियौ भैंस के एकदम से ओ पानी पिया दियौ। अखन चल भैंस चल रहल हँ। ओने देखिए बलसरा के पुतो दूगो पुतो है, दूगो आगवा नहीं की पुत ओ हो जाइ छै हुना काम करे लेल राज लगा देलकै। बलसरा बेचारा पीले चलै छै भर दिन, ओकरा ना राज है। बाबा धाम रे कोन बाबा धाम जाके अहाँ सब विचार केने छी? सावन के पावन महीना छै, यानी कि एही से का लागल है बाबा धाम जाब, सास ससुर के सेवा न करब अब बाबा धाम जाब। बाबा धाम सेवा नहि करै छी तऽ कथी करै छियन? हिनका सेवा हमरा गोर दबा दै छथिन। ससुर के कहू गोर दबा दैया हिनका मतलब कि एको चरण नि फूटल नहीं मिलत अहाँ सबके। हाँ कहै नहीं छै पैसा न कौड़ी उतान हो के छौरी। पैसा नहीं देते, पैसा नहीं देते की हो जातै, की हो जातै, एगो फूटल कौड़ी नहीं दे। सीधा जन जही रास्ता सैली हो वही ना चल जाओ, हमरा माथा न खराब करू। मार खतै बट बम कहिया किया कि पीयू का आयल है कि की कैले है बहुत मतलब बाप के दर्जा जे दै छियै ना से बमकी चढ़ल है बुढ़वा। पिए के बात नहीं करू, दे सकै छियै हम। हां आ थम के ना आब हमरा हिया। हां ये बुढ़वा के बुझाइ छै कि जते इज्जत करै छियै न तते लोग सदौरा हो। बाप रे बाप, ओ लोग सदौरा हो। हमरा पहिले पैसा दे जते हसा मारू लेकिन कहली हमरा पैसा नहीं देबो, हमर घर वाला के मारू नहीं दीदी, मारू नहीं, मारू नहीं, मारू। जा जा जा, हे जा, जा। हे, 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 की भेलै की भेलै? ए काका के मार देलकै हे। ए भौजी, भौजी, अहाँ सबके कहली चल देवघर जाय के तैयारी करू तऽ ई थोड़े हम कहली छल कि बुढ़वा के धो दियौ। हैं? की भेलै, किया मारपीट करै छी? बलवानी चले कि हो बलवानी? गेलै तऽ बुढ़वा के धोही पड़तै। गंदा भऽ गेलै? हां गंदा भऽ गेलै। अरे तऽ कोनो कपड़ा लत्ता छलै जी ओकरा साफ सुथरा साफ कऽ कऽ देलियै। देलियै बुढ़वा के। काका की भेला? कहलकै हमरा कदर नहि करै है। No, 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 no. ठोकर लागि गेल। देखो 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 चुओ गेला ओ काका। बौआ बैठो चना चुओ है। चना गेलै। चना किनको लाज लिहाज नहि लगै। बुझियौ बुझब केहन बात बजै है से। अरे भौजी की भेल, पैसा कौड़ी के इंतजाम भेल? वएह तऽ पैसा मांगे गेलियै से 18 हाथ बम कै है बुढ़ारी में घुढ़ारी करै। काका हां हां अरे बौआ पैसा कौड़ी दहा ना बाबा दे धाम दो ना जेतै बाबा तऽ। धाम नहीं जेतै। पैसा तऽ बौआ चाहे जे हो जाए, हाँ। जते अहाँ सबके विचार कले छी विचार बाबा धाम जाए के आ मन चढ़ाले वही सब छी। देखो केते उतार है छै बुढ़वा। देख ले। ओहेला धो हम देलियै। कैला मन चढ़ेने रहबै हो? हमर थोड़ी बहुत छियै की हो, अपना के बहुत छियै तऽ मन चढ़ेबै। हाँ। कहलकै छल जायब तऽ हम ताहि दुआरे कहलियै। एकरा यहाँ पहनले छै तैयारी हो के, एकर की मतलब, की मतलब? अरे तऽ हमसब देवघर जा रहल छी। अच्छा देवघर जाइ छियै। अरे ई कहलकै तोरे पुतहु कहलका छल जे बौआ जायब तऽ हमरा कहब, तऽ हम कहै लए एलियै हन। कहू तऽ जवान ई तोहर साय की भतार हाँ, की भतार। सुन अपने मुंह में लगा मुंह जब हाँ। ताला लगा के रखू से कहत छै, जबान में ताला लगा से भतार ने न तऽ राख लगा के जबान खींच लेबन। बताउ तऽ ई डेढ़ फुटिया जरे देव घर जबै। ओ डेढ़ फुटिया नहीं का। हां तू हां द चप्पा बौआ आर द। देखियौ ढोरी ढिला करू भौजी, ढोरी ढिला। हां चबा चबा चबा। हां देखै छियै लाज नहि लगे अहाँ नहीं अब लाज लिहाज एकरा ससुर के कदरे नहीं करबै। हां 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 लाज लिहाज के ऊपर की दीदी कदर कदर करबै हम नहीं, हम नहीं। अरे सठिया जाए है बूढ़ में, अक्सर लोग सठिया जाए है थोड़े अथी कर। देखला हो ई सब ना आँख से, से तो देख इहे लेलियै। सब होइ छै। हां बौआ नहीं देखलक ना भौजी, से। ओ भैया, बना हां तो कहो भैया। हे छोड़ ना। हां हे हे भौजी एना नहीं करबाक चाही अहाँ सबके, पैसा कौड़ी नहीं दऽ रहल तऽ झाड़ू ककरो मारैत मारबै रही पीटबै अहाँ सब। तब जे है से ससुरा रुक रुक तू पहले। अपने सबके कहूँ मार तो बुढ़वा भाग देबै जे भाग देबै। मार के बुढ़वा कथी छै कर अपना सबके सिया के कमाइले कहू अथी गोर में एक तक दास। हां बूढ़ में एकदम स्नात बोलै छै देखै छियै। जेना जहां से तासा बुढ़वा के मार के पीट के लेबे रुपया। चल पहिले घर चलू चलू। हां रुक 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 ससुरा रुक रुक, बच गेला ससुर बच गेला। हां अरे तो हम जेना से कर देतियै बाक ससुर के बाक। जाहो रे जाहो बुढ़वा, बाप की अलुआ बाप जिंदगी में आप केकरो कतो ककरो जायल ने तब कुछ नहीं बता करो करू। आय साला झाड़ुए झाड़ू झाँट के नहीं पता कहाँ अरे भेज मैं देतो बा। कि कोई आदमी नहीं मारने थे झाड़ू ई बुढ़वा हमरा देवा मार देलको रे। साला देवघर के जगह आए हम लोग पहुँच जती रहा। यार और अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छियै यौ, कतहु अहाँ सब जायल करब तऽ अकेले जाउ, केकरो संग संगावत नहि करू, नहि तऽ जेना हमरा आरके मारि पीट लगल तेनाहितो अहाँ सबके लगत। कतहु जाउ तऽ अहाँ अकेले जायल करू, केकरो सिखैयो बुझैयो नहि, आ एना सिखेबै बुझेबै तऽ जेना हमरा आरके आइ मारलकै हन तेनाहिते अहाँ सबके कहीं नहि कहीं मारि लेबै।